समस्तीपुर हाया घाट से ल के एलो तरकारी। ये हरा हरा साग सब्जी ले जाय जाओ। ये साग छै, भाटा छै, घिरा छै, भिंडी छै, ले जाय जाओ। अरे मुक्तापुर समस्तीपुर हाया घाट से ल के एलो तरकारी। अरे तरकारी बड़ा मेहनत के काम छै, करे छी व्यापारी। बड़ा मेहनत के काम छै, करे छी व्यापारी। ये हरा हरा साग सब्जी ले जाय जेबै। ये हरे लोकल ट्रेन में आबै छली हम, भेलै मारा मारी। गेदैया गेदैया आइ काल्हि के छौरा सब सीधे आगि जकाँ धधाइत रही, केना करैत रहे लोकल ट्रेन में बिना टिकट के चढ़ि गेल आ ओकरा से झगड़ा केलक, ओकरा से झगड़ा केलक। कहत हरे लोकल ट्रेन में आबै छलहुँ हम, भेलै मारा मारी, भेलै मारा मारी। बड़ा मेहनत के काम छै, बेचै छी तरकारी। बड़ा मेहनत के काम छै, बेचै छी तरकारी। ये साग सब्जी ले जेबै। ये लिया लिया अहीं के गांव मोहल्ला में आबि गेली हरा हरा साग सब्जी लऽ के। ये दीदी बहिन सब लै जाय जाओ। एहन बारिश बुनी में अहाँ सब कहबै हटिया पेठिया नहीं जेबै, ताहि दुआरे गांव घर में लऽ के आबि गेलहुँ। लिया लिया ये हटिया बजरिया से सस्ते सुबिस्ते में दाबि लिया हरा हरा साग सब्जी। ये लै जाय जाओ, लै जाय जाओ। साग छै, भिंडी छै, कदुआ छै, घिउरा छै, परोड़ छै, बैगन छै, लै जाय जाओ। लिया ये दीदी बहिन सब हरा हरा साग सब्जी। ये कक्का काकी भैया भौजी सब लै जाय जाओ हरा हरा साग सब्जी। ये ये दाय फोफी। ओह भैया, ये हम तोरा घर पर खोजे छलियो आ तू एनी तरकारी बेचै छी। घर पे कहाँ से मिलबा? भोरे उठ के तरकारी लऽ के जाय करे छी, तोरा पता नहीं छौ से? आय भोरे सब्जी मंडी से तरकारी ल लिया, तकर बाद बेच रहल छी गांव घर में घूम घूम के। घर में बैठला से होता है? ये तू तरकारी नहीं ना बेच, गांव घर के लोग सब हमरा दूसरे हंसै है कि केहन छी जवान बहिन के तरकारी ल के भेज दै छी गांवे गांवे बेचे ले। आय आय हो भैया, तरकारी नहीं बेचिए, दोसर कोई दूसरे है तो हमर कौन गलती? दोसर कोई जे दूसरे है से पेट भर देता है। हो जाए कथी करे हो, खाली खा खा के देह मोटाबै हो, वो सब ने तरकारी बेच सकै है। हम जे छोट भके भौजाई सबके कहला जेठ के केहन लगता है, हम नहीं कहै छी, ओकरा सबके अपने बुझे के चाही ना। अच्छा छोड़ ई सब तरकारी आ तोरा नहीं बेचे के हो, बुझली? भौजाई सब तरकारी बेचतो, जाइ छो तोरा ले हम लड़का देखे ले। हाँ हम चाहै छियो कि तोहर शादी बियाह क क आ हम निचैन भ जाओ, एहि दुआरे कि दिन समय खराब है, कते दिन हम अपना दरवाजा पर तोरा रखबो, ताहि दुआरे चाहै छी कि कोनो नीक घर बर देख के आ तोहर शादी बियाह क दियो। ताकि हमर बहिन जल्दी से हमरा घर से चल जा। ना बात नहीं है बहिन, अरे बेटी पराया धन होइ छै, के राजा से रंग तक अपना बेटी के दरवाजा पर रखल के हन, जे दुनिया के रीत है जे रिवाज है वो तो एक ने एक दिन कर ही पड़ते। अच्छा ठीक छै, साग सब्जी बेच लै छी, सबटा छिटा भेल तकर बाद घर चलि जेबै। नहीं साग सब्जी नहीं बेचे के, जो तू घर जो, तू घर पर आराम करिहे आ भौजाई सब के कहिए तरकारी बेचते। अच्छा ठीक छै। हाँ जो हम जाइ छियै लड़का देखे ला, अगर पसंद भते सब कुछ फाइनल क के हम एबो। जो जाइ छी, सीधे चल जो घर। गीता गीता भैया लड़का देखा जा रहल छै, ओहो हमरा ला। हाय हानि कि अब हमरो शादी बियाह होता है, और जे लड़का से शादी बियाह जे हमर होतै वो लड़का केहन होतै, ओ कहीं हमर सपनों के राजकुमार त नहीं होतै। नाम नाम हमर बियाह होतै, नाम नाम हमर राजा जी। ओए हेलो हेलो, हम साजन के घर जेबै। हाय हाय हाय, अरे एते सीढ़ी दौड़ रहल छी अहाँ, सुनै किया नहि रहल छियै? ये अहीं के कहि रहल छी। मुझसे मोहब्बत का इकरार करता, काश कोई लड़का मुझे प्यार करता, काश कोई लड़का मुझे प्यार करता, मुझसे मोहब्बत का इकरार करता, अरे काश कोई लड़का मुझे प्यार करता, काश कोई लड़का। अरे लोभर नहीं छी अहाँके, हम नहीं सुनै छी अहाँ। अरे मेरा राजा जी, लोभर माथा पर लेने छी तरकारी के छिट्टा, आ तो मोहब्बत के गीत गाबि रहल छी। ओहि जे लड़की छै कथी छै है, सुना नहीं दऽ रहल अहाँके? कान तान बहि रहो की है? ये अहीं के कहि रहल छी राजा जी वाली, नहीं सुनै छी? मेरे सपनों के राजकुमार, मुझे था तेरा इंतजार तू आ गया, तू आ गया, ए सुने नहीं छै आ गया, मुझे सीने से लगा ले रे, मुझे सीने से लगा ले रे। राजा जी, मेरे राजा जी, ये हम अहाँ के राजा जी नहीं छी। चलो लियो आ देखिए तरकारी के छिट्टा कम आ गए। हमर तरकारी के छिट्टा सारा तरकारी खराब कर के के छी आया के छी अहाँ आधा घंटा अहाँ के सीटी मारै छी, सुने नहीं दऽ रहलियै हमरा सुना दे यार, बहुत सारा तरकारी खराब के लिए अहाँ के छी। हां हां, हमर लो, हमर तरकारी के पैसा लो, हमर तरकारी के पैसा लो। कथी पैसा लो? अहाँ के आधा घंटा से हम सीटी बजा रहल छी, अहाँ सुनि रहल छी। अहाँ के सीटी हम सुनो, लास्ट समय में सीटी मारबै अहाँ। अरे प्यार मोहब्बत के अहाँ के इजहार करके तऽ घर में करतो, बीच रोड पर अहाँ के रहल छियै। कुछ करू, अहाँ हमरा सीटी किया मारब? हां, अखन तऽ मार के मुंह ओहो, अहाँ बीच रोड पर धक्का लागि जायत, वएह 10 गो के बजे बजे हमरा ई टांग हाथ तोड़ि देलक हन। अच्छा। हां तऽ और की, एक तो चोरी और ऊपर से सीना चोरी। कथी सीना चोरी? ये तो सारा साग सब्जी हमर खराब कर देला और ऊपर से चोर बाजे जोर से। अहाँ के लगै किया? कथी लागै? किया? कथी लागै? लड़की छोड़ देब अहाँ के। कमजोर की, कमजोर की? पैसा ला, पैसा केना देब? पैसा ला। अरे पैसा केना देब अहाँ के? पैसा ला, पैसा ला की? पैसा पैसा अरे बाप। रे छो, रे पैसा। पैसा कथी बारे तू अंठा हा रे, रे जवानी गरेड़ दे तू रे। हमर सारा साग सब्जी गर्मी आ गई ने, कहां था, कहां से बदर खसवाई है, हमर सारा साग सब्जी खराब हो गेल देखो त। लेकिन एमे सारा के सारा कसूर हमर भैया के छै। अगर ओकरा बियाह वाला बात कह के छले त घर पर ने कहता, नहीं रोड पे कहता, नहीं हम सपना में खो जतिए आ नहीं साग सब्जी खराब होते कहा त अते के घाटा भेले ना, आ नहीं हमरा दूल्हा के बारे में कहते, आ नहीं हम अपन राजा जी के सपना देखते। हाय रे मेरे राजा। राम नारायण बाजा बजाता, राम नारायण बाजा बजाता, मौगी सब हम से गहना गराता, पैसा के लिए हमको दौड़ाता, पैसा के लिए हमको दौड़ाता, राम नारायण बाजा बजाता, राम नारायण बाजा बजाता। धोचिया मौगी साहब हमरा सोना के दुकान पर से गहना गढ़ा के लऽ के चलि आबैया आ पैसा के लेल हमरा रोज रोज दौड़ाबैया। आँय, पैसा दै के तऽ नामे नहि लै छै। बेचित्र हाल भऽ गेल छै गाँव घर के मौगी सबके। आँय बुझक तऽ, आ रोज हम पानि में हेल के जाइ छी आ पानि में हेल के आबै छी। की करू, नहि जायब पैसा वसुलै लए तऽ पैसा बुड़ि जायत। आँय, ताहिके चलते हमरा जाय पड़ैया। ई दूगो मौगी जाइया, एगो पायल गढ़ा लेलक, एगो कान में का झुमका गढ़ा लेलक आ पाइ दै के नामे नहि लैया। बेचित्र हाल छै ओकर तऽ। आँय, आइ जाइ छियै, पाइ देलकै तऽ ठीक छै आ नहि देलकै तऽ 10 टा आइ गरिएबै, आइ 10 टा गरिएबै। हमर सैया गेलै घर से बाहर कि भरि दिन उमक बैना, उमक बैना हो बमक बैना, उमक बैना हो बमक बैना, गढ़ैलो 5000 के पायल पहिर के चमक बैना। हाँ हाँ, झमका लिया यहाँ पायल, अहाँ झमका लिया कान के बाली, आ नहीं देबै हमारा पाय आइ तऽ दुनू के पढ़ब आइ भरि दिन बैठ के गाली। गेदाय गेदाय, ओहे बुढ़बा है जेकरा से कान के बाली ले ले रहलियै, आ फेर हल्ला करती पैसा लागी। गेदैया गेदैया, बुढ़बा घर आबि गेलै पाइ लेबे ला आ पायल बना के छमका रहल छै, कोना के पैसा देबै बुढ़बा के हम? हे जन्ना के यहाँ के दै के या, जन्ना के दै पड़त, अहाँ नहीं देबै पाइ। अहाँ सब की बुझलियै, पैर में का पायल पहिर के छमका लेलियै भऽ गेलै, अहाँ कान में का बाली पहिर के छमका लेलियै भऽ गेलै, आ पाइ के देतै? अहाँ के दादा आबि के कि नाना आबि के कि बपैया आबि के देत? कहलियन हाँ, एना गोसैथिन तऽ पैसा दे देबनि हम सब। आँय, 10 दिन के मोहलत देथिन, अभी पैसा नहीं हमर घर ला, बाहर से पैसा ऐसा नहीं। है कथी के 10 दिन का मोहलत दुआ? से के कहै नहि दै छी अहाँ सब। अहाँ के हम से हम उस आसुल लेतियै बैठ जाथिन, बैठ के कोनो बात करथिन। है कथी बैठ के बात करू हम? कहलहुँ कि हमरा कनी दिन के मौका देथिन ना। अरे मौका कथी के दू? आँय, अरे मौका दै दै तऽ 1 महीना भऽ गेल। आँय, अब कथी के मौका दू अहाँ के? कहलियन कि आन दिन पाइ निकालि लै छलियै घरवाला के जेब में से, आ राते हम नहीं निकाललियै, आइ अयथिन ना काज पर से तऽ निकाल के हिनका दऽ देबनि पैसा। तोर बहिनी, अहाँ से के छी आ से यहाँ के या। आँय, हमर की या? हमर तऽ छेल एगो नारी, ओकरा धेलकै तेहन बीमारी, मरला के बाद चलि गेलै राजा फुलबारी। हमरा की ये, उएह दिन से हम बेठुल्ला जकाँ बैसल रहै छी सोना चांदी के दोकान पर। केकरो पायल घसि के एक ठोप गिरा लेलहुँ, केकरो सोना घसि के ओहिमे से गिरा लेलहुँ आ उएह के जोड़ि जोड़ि के ज्वाइंट कऽ कऽ के आ उएह के व्यापारी करि रहल छी। लेकिन हम अखन कहै छी हमरा अखन के अखन पाइ चाही। ये छोटकी, हाँ ये दीदी, कोनो न कोनो दिमाग लगावे पड़ते ना, बुढ़बा कंठ पर चढ़ल है पाई खातिर, की करी? ई बात तऽ अहाँ सही रुकू रुकू रुकू। हाँ हमरा अखन के अखन पाइ चाही। कहलियन एगो बात कहियन। कथी कहै छी? कहियन से कहत ना। अरे बाजू ना, कथी लए ये ना हाँ, केने छी? कहलियन ई बियाह करथिन। बियाह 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 तऽ करै लए हम बेताहुल भेल छी, कियाकि ओनाहितो हम अकेले रहै छी सोना के दोकान पर, अकेले घर से बाहर आ बाहर से घर करै छी, दोकान पर से घर पर जाइ छी, घर पर से दोकान पर जाइ छी, खाना बनबै वाली कोई नहीं है। एहन राजा सन के हमरा कोठा या झरोखा या ई अकेले भम पड़ैत रहै छै, तऽ हमरा तऽ मिल जात और तऽ बढ़िया रहिते। तें ना कहलियन बियाह शादी भ जेतन त घर के घरनी आ जेतन त खाना पीना बना के देतन। आइए दीदी, ए बुढ़बा के घुसुर के दांत हिले हे, बोले के मुंह में जीव ने धरफड़ाई छी, आ केकरो न केकरो से बियाह करा देबे। आलाउ बियाह द कहै छलियै, बियाह करा दैतियै तऽ अहाँ सब जे पायल गढ़ेने छियै, अहाँ कान के झुमका गढ़ेने छियै, ओहो पाइ अहाँ सबके माफ कऽ दैतहुँ। ठीक है ने? हाँ हाँ, तऽ बड़ खुशी के बात छै। आ ओतबे नहि तऽ हिन समझथिन कि हिनकर बियाह हो गेलै। आब जाथुन ना घर, लड़की खोजबै, बात विचार करबै, तब ना हिनकर बियाह शादी करबै बन। ठीक छै कनिया, हम चलै छी, जखने कोनो लड़की से बात विचार भऽ जेत तऽ हमरा अहाँ फोन कऽ देब। के जाबे चलै छी। देखलियै दिमाग हमर। आइये दीदी, अहाँ तऽ कहि देलियै हम बियाह करा देम, कतऽ से लड़की लेबै हिनकर बियाह कराबै लए? ये बुढ़बा के कतऽ बियाह करेबै नहीं करेबै उ हम न सोचबै। बरसात बुन्नी में माल जाल के लिए बड़ा दिक्कत हो जाए, बड़ा दिक्कत हो जाए। एतऽ बांधै छै एतऽ पर कादो भऽ गेलै, ओतऽ बांधलै ओतऽ पर कादो भऽ गेलै, कतऽ बांधियै? आ हेतै नहि, हेतै नहि। अरे रौदा तऽ उगबे नहि करे तऽ हेतै नहि कादो। की कहै छी, परेशान भऽ गेल छी माल जाल के लऽ के। के हो मनसुखा भाई? के हो? अरे बा मंगला भाई। हाँ भाई। अरे तोरी के पेहन ओहर के छत्ता लऽ के कतऽ गेल छला भिनसर भिनसरे? की कहू मनसुखा भाई, my बाबू के गुजरला के बाद घर के सारा जिम्मेवारी हमरा ऊपर है, बुझलिए? हाँ, घर में एकटा बहिन है आकाश कुमार, सोचलो कि ओकर शादी बियाह कऽ के हमहूँ निचैन भऽ जैतो, उहे दुआरे गेल छलहुँ लड़का देखे ला। ओ लड़का देखे ला? हाँ। अरे वाह, ई तऽ एकटा बढ़िया लड़का बात छै। प्राइवेट जॉब करे है, से 5 लाख रुपया बुझियो नगद मांगलकै। कोन गांव गेल छलियै? हरिहरपुर। ओ हरिहरपुर, हाँ। गांव तऽ नीक छै। हाँ, आ सरकारी नौकरी वाला तऽ बुझियो 10 लाख 15 लाख रुपया मांगे है, आ बुझियो गरीब के बेटी के केना शादी बियाह होते? एते दान दहेज जे लोक मांगे है। आ तू तऽ जानबे करे छ कि हमर छोटका भाई परदेश में काज करे ला गेल है, एको गो रुपया ने बाहर से पठबै है। आ बुझियो छोटकी जे हमर भाबो है, ओकरो सबटा खाना खर्चा हमही दऽ रहल छी, जोड़ चित रहल छी। सारा बोझ तोरे माथा पर छै। ताहि दुआरे मनसुखा भाई कहलिया कि बहिन के शादी ठानि रहल छियै तऽ कुछ मदद पैसा के करितौ तऽ नीक रहितै। अरे केहन बात कहै छ, अरे तऽ खुशी के बात छै, तोहर बहिन हमर बहिन, अरे पूरे समाज के बहिन छै, पूरे समाज के बेटी छै। हाँ, अरे एहि लए तू चिंता नहीं कर, भऽ जेतै भऽ जेतै, हम सब छी ना, समाज छै ना, अरे जहाँ तक होते हम सब मदद करबे करबा। हाँ हाँ, तऽ कुछ न कुछ चला दिया। हाँ, बिल्कुल बिल्कुल। चाहे छी कि इहे लगे में शुभ शुभ के बहिन के हम बियाह शादी कर। तू शादी बियाह के तैयारी करो, आ किछु दिक्कत होते अइह फिर हमरा पास में, हम सब फिर। अच्छा ठीक है मनसुखा भाई, चलै छी। हमहूँ कनि माल जाल के देख लै ठीक ठीक छै, चलै छी। तऽ खो खो, सानी तऽ लगा देलियै हम, कथी ला मुँह ताके देखो। बाप रे बाप। ये दियादनी। हाँ दीदी। बड नीक खाना बनल है। से तऽ सहिए कहै छियै। कोई खाए चाहे नहीं खाए, अपना सबके पेट भरे के चाही। हाँ। बाप रे। बनेलियै तऽ खाए नहीं। तब तऽ फिर। किया भूखले रहो? भूख लागि गेल हमरा, खाना पीना खा ला। बुझा खा दिया नहीं है। हाँ दीदी। भौजी अहाँ सब खाइ छियै तऽ की करू? हमरा एक बेर कहबो नहि केलियै। किया अहाँके कहू? कोनो अहाँ घर में कमाई कऽ के दै छियै जे अहाँके कहू खाना खाय लए? आँय, घर में बैसल रहै छै, बना के नहि खा सकलियै? आइयै तऽ जहिया काम काज करै छलियै तहिया बड़ नीक, आ अभी नहि सब्जी बेचै छी तऽ बड़ खराब भऽ गेलियै। हाँ, अपना अपना दुनू दियादनी बनेलियै, अपना अपना खा रहल छी बना के। तऽ हम कतऽ जइयै तऽ? अहाँ छप्पर पर चलि जाउ। छै हमरा हाथ पर देना निकाल के अपन खा पाओ त खाय नै होइए खाइ जे बना सुना के धऽ देलहुँ। जा, हमरा नहि खाइ ले। जा आइए भात सब कहाँ छै नहीं भात है नहीं दाल है नहीं सब्जी है कुछ है तो हम कथी खेबै आँय अब अहाँ समझू कथी खाब से ओ अहाँ के कह के मतलब कि अहाँ अपने अपने बना के खेबै आ हम कतऽ गेलियै हम कतऽ जइयै आ तऽ अहाँ बना लिअ अहाँ खा लिअ हम सब बनेलियै हम तऽ खाइ छी बैठ कऽ राम जी के इच्छा से बहिन के लिए लड़का देख लेलिए बड़ सुंदर घर दुआर है शुभ शुभ के शादी विवाह भ जाए बस हम इहे चाहे छी जा जा कथी के हल्ला गुल्ला भ रहल आबि गेलियै अहाँ सूट बूट चढ़ा के आ बहिन लए जे गेल छलियै लड़का खोजे ला से व्यवस्था भऽ गेलै हाँ लड़का देख लेलिए लड़का के घर दुआर देख लेलिए बड़ सुंदर लड़का जेहने बुझियो हमर बहिन तेहने बुझियो लड़का लेकिन 5 लाख रुपया नकदी मंगलकै हन वो प्राइवेट जॉब करे तब अगर सरकारी जॉब वाला रहते तो 10 लाख 15 लाख से कम में बाते नहीं होते ताहि दुआरे कहलिए कि जेना हेतै तेना एहि बेर एहि लगन में दाइ के बियाह शादी कऽ देबै आ हमहूँ निचैन भऽ जेबै एने सुनू ता 5 लाख रुपया कमा के रखले छी जे 5 लाख रुपया खर्चा करबै बहिन के पीछे आय अरे बहिन है तो शादी बियाह नहीं करबै कहिया तक हमरा दरवाजा पर रहते हैं अही जिम्मेवारी नहीं 5 लाख रुपया के व्यवस्था होते तो जर जमीन बेच देबै गेतैया गेतैया जर जमीन बेच देबै 5 लाख रुपया जे देथिन न तिलक तहिन समझथिन किया तऽ हमर घर ला बाहर में काम करै छै एक दिन काम लगै छै एक दिन नहि लगै छै हमरा सबसे उपाय नहि हेतन 5 लाख रुपया देबे के हाँ। पहिले कहि दै छियै तऽ अहाँ गुब्दी मारि लियौ ई गुब्दी मारि लेते हम गुब्दी मारि लेते हमर बहिन पड़ल रहते काजकुमार घर में एकर शादी बियाह होते कि नहीं होते बाप रे 5 लाख रुपया तिलक देते तभिए बियाह होते आ एना बियाह शादी नहीं हेतै कहाँ से होते आइ काल्हि के युग में कहाँ से होते बिना 4 लाख 5 लाख रुपया लेने दान दहेज से शादी बियाह करे है कथी छियै हम तो रोड पर कटोरा लेके भीख मांगबै आय जमीन जथा बेच के जे ओकरा बियाह दान कर देबै गे तऽ बियाह नहीं करबै तऽ की करबै घरे पर रहतै जिंदगी भरि शादी बियाह करबै कि नहीं हैं बाप में मर गेल तहिया से पूरा जिम्मेवारी हमरा ऊपर भार के रही दैया के दैया धोछी घर में बैठ के रोटियो तोड़तै आ ओकरा बियाह में हम 5 लाख 10 लाख रुपया खर्चा क के एकरा अच्छा घर दुआर ताकि के देबै ई किन्ना ने होय देबै हम कहि दै छी फेर देख उल्टा सीधा नहीं बात हम सब कुछ तय कऽ के आयल छियै एहि लगे हम अपना बहिन के बियाह करबै हमरा खातिर भौजी के कुछो नहीं कह हमरा नहीं शादी देखी देखी गे दा फोफी तोरा सबके जे सोचे के जे सोच जब हम बियाह करबै तऽ उहे लड़का से उहे घर में बियाह होते हमर बहिन के बुझली आइये दीदी भाईजी तऽ कहै छै 5 लाख रुपया तिलक देबै आ की कहलकै से नहि सुनलियै हन जमीन जथा बेच कऽ देबै जमीन जथा जे बेच देतै तऽ अपना सब तऽ रोड पर आबि जेबै आँय और ऊपर से कहतै कटोरा लेके भीख मांगऽ पड़त अपना सबके चुप शांत रहू हमरा पास एगो आइडिया है आइडिया है हाँ लेकिन एहि बेर में अहाँ के नहीं कहब काज होय के बाद कहब अरे बकरा भ गेल जीवन मोरा अरे बकरा भ गेल जीवन मोरा मजै छी लहिया थारी आ कोना का मोरा जीवन कटतै कोना का बुढ़ारी जय हो गिरधारी माजै छी हम लोहिया थारी जय हो गिरधारी भोरे खेलौं दूध सोहारी माजै छी लोहिया हम थारी जय हो गिरधारी जय हो। कहिया तक माजैत रहथिन थारी आँय आ नाम जपैत रहथिन गिरधारी कनिया अहाँ सब हाँ हम ओ, सब पाइ लऽ के एलहुँ बुझथिन बुझथिन लाउ तऽ फेर लाउ। पाइ के नाम लै छथिन ई की कहलखिन रह कि हमर शादी करवा देब तऽ अहाँ से पाइ नहीं लेब ऊपर से अहीं सबके पाइ देब धुर जाओ अहाँ सब तऽ खाली नामे लै छी से बियाह करवा दे बियाह करवा दे आय देखियौ ई रंगल धोती टंगल छै आय आइ जाके पहिरलहुँ ओहो कौआ चटक कऽ देने छलै तब झाड़ि के पहिरलहुँ आय आ सब दिन कहै छी अहाँ सब बियाह करा दे नहि बियाह करा दै छी नहि पाइ अहाँ सब दै छी अरे बियाह करा देब ओहो लड़की से लड़की से केहन बात बाजै छी कोन एहन लड़की जे छै से हमरा से बियाह करे ला तैयार छी आय बाजू ना बुझथिन, कोन ऐसन लड़की छै आय हिनका हम अपन ननद से बियाह करबेब अहाँके ननैद अहाँके ननैद हमरा से बियाह करे ला तैयार छै हाँ हमर ननद करे ला तैयार नहीं छै ओकरा करबेलिए ह हम दुनू दियादनी मिल के कहलिए अहाँ शादी कऽ लिअ। हम तो सोचे छलहुँ कि हमरा जिंदगी में फटलो पुरान आबि जैते तो ओकरा छड़बा के आ कहुना अपन जिंदगी निमाहितो, लेकिन यहाँ तो साक्षात कांच कुमारि से यहाँ हमरा बियाह करवा रहल छी। अहाँके तो नहाइतो केस नहि टूटे कनिया, आगा बाजू हमरा की करबा के छै। ई दुल्हा बन के तैयार भ जाथु। अच्छा। आ ओतऽ पर हम अपना ननद के दुल्हन बना के तैयार कर दै छियै। हाँ। आ दुनू के शादी करवा देवन। ये छोटकी। हाँ ये दीदी। ई खुशी के मौका में की होवा के चाही? आई खुशी के मौका में तो सहनाई बजबक चाही। बजा दियो सहनाई। बजा दियो ना तो। भाई फूफी के बियाह ए बूढ़ से ई की कऽ देलक तू? आय ई कहाँ बूढ़ झुनकुट आ कहाँ फोफी नौजवान सुंदर, तेकरा से तू विवाह कऽ देलक? ई कहाँ ई देखक एकर उमर, अरे 5-10 साल में ही मर जेतै, फोफी के जिंदगी खराब भऽ जेतै, तेकरा साथ में तू विवाह कऽ देलक? ई अन्याय किया केलक तू? बाजा ना, किया केलक ई अन्याय? मनसुखा भाई, कभी कभी इंसान सब कुछ जाने तो बुझत भी अनजान बन जाए छे। आ तू तो जानबे करे छ भाई कि जता अपना बहन के शादी के लिए ताई के लिए रहिए वो तो 5 लाख रुपया कैश मांगने रहे। अपना भाई के छोटका के कहलिए तू मुँह कर गेले, कहल के हम एको गो रुपया नहीं देब। भावो के कहलिए तो भावो मुँह फुला लेलके। एता तक कि हम कहलिए जमीन जथा बेच के भी अपन बहन के बियाह कऽ लेबै, लेकिन फिर हमर कनिया जिद पर अड़ि गेलै, कल के अगर जमीन बेचबै तो हम फांसी लगा के मरि जाब। मनसुखा भाई, एते धरफर में शादी बियाह भऽ गेलै कि हमरा कुछ सोचे के मौको नहीं देलकै। दुनू मिल के बियाह करवा देलकै हमरा बहन के। तोरा हम कहने छलियै ना ओहि समय में कि किछु होता, पैसा के दिक्कत होता तो हमरा तू कहिह, हम सब छियै। अरे हमर बहिन नहीं छै, ई समाज के बेटी नहीं छै हो जे एना के तोरा गला फांस लगा देलहक। हैं खैर तू छोड़। फूफी उठ बहन उठ, नहीं खा नहीं खा। उठा उठा, जाने छे तोरा साथ में अन्याय भेलो हन, अन्याय केलको नहीं सब तोरा साथ में, मगर हमहूँ मजबूर छियै, हमहूँ शर्मिंदा छियै देख के की करिय। एक बार भी मंगल भाई हमरा नहीं खोजलक, हाँ भाई हमरा पैसा के जरूरत है, हमर बहन के बियाह करे के तिलक मांगे छै। भैया आप तो कुछ नहीं कहा, जे होय के छलै से भऽ गेलै। और हम खुश छी कियाकि इस शादी से हमर भैया खुश है, हमर भौजाई सब खुश है, ताहि दुआरे इस शादी से हम खुश छी, हम खुश छी। एक मिनट, अरे तू जबरदस्ती खुश है, हमरा मालूम छै तू पूरा मन सुखा बउआ। एक मिनट हमर बात पर अहाँ शादी में आइलियो एंजॉय करेला कि टिपना लोड़ छाड़ेला? आय भौजी अहाँ तो अपन छियै ना, हैं बहुत भौजाई छियै ना, तो अहाँ तो सोचबा के चाही कि हम की करे छियै। अरे कहाँ नौजवान कहाँ बूढ़ झुनकुट। अरे हम दोनों दियादिनी नहीं भिड़तिए रा तो सारी जिंदगी दाई रानी कुमार बैठल रह जाते रा, आ कहियो आम त कहियो तरकारी लेके बेचत रह जाते रा सारी जिंदगी। बहुत बहुत धन्यवाद भौजी अहाँ सबके जे हमरा वो लड़का से शादी करवा देली। नहीं एक मिनट दाई, जेकरा बारे में तो हम कहियो सपनों में कल्पना नहीं केने छलियै। वो लड़का से शादी करवा देली और वो नहीं तो भी भैया तो बड़ खुश होते किया कि हमरा तो वही घर में कोई चीज के कमी नहीं रहते ना, खाए पिया पहना और ऐश मौज हर चीज हमरा वतन मिलते, हर चीज मिलते ना। हमरा तरकारी बेचे जाए पड़ते ना काम कोई काम करे जाए पड़ते। अब तो तू खुश है ना भैया? तोहर बहन बहुते नीक घर में जा रहा है, ओकर बड़ो बहुते अच्छा है, सब कोई नाम लेते, सबको ये शादी के याद रखते, सबको ये शादी के नाम लेते कि हाँ एगो ये न जोड़ी रहे जे कि दुल्हा दुल्हन खूब सुंदर लागे छले, खूब सुंदर। अब तू सब किया न कहने छ, तोरा सबके खुश होके चाहे, हम कुछ नहीं कहब केकरो, जे छले हमरा किस्मत में लिखल वो भेल, हमरा केकरो से कोनो शिकायत नहीं है। दाई जब कोनो शिकायत नहीं है तो ई पर्स लिया और विदाई के समय भ गेले। पाहुन एने मंगला बाबू जे भी यहाँ कुछ देलौ पान सुपारी ओइसे हम बड़ा प्रसन्न छी, बड़ा खुश छी। अब जाय के आज्ञा दियो किया कि समय निकल जा रहा छै, जाय के आज्ञा दियो मंगला बाबू। अब की कानै छी, अरे खुशी खुशी बहिन के विदा कर। बहिन हमरा माफ कर दिया, हमरा माफ कर दिया बहिन, हम शादी से खुश नहीं छे, शादी से खुश नहीं छे। विदागरी के समय भ गेलै है त कथी बहिन के पजिया के कोनै छी? आय झूठा के आंसू बहा रहल छी। ठीक छै बहिन, दीदी मुहूर्त निकल जाती, जल्दी से विदा करियो। हां जाय के आज्ञा दियो। ठीक से रही है, सबको जाकर प्रणाम करै छी। मनसुखा भाई, हाँ भाई, कल जे भी सामान सब छे ला जाके हमरा बहिने तक पहुंचा दी, साथे चल जाओ कल।